अहाँके एकर जे डेकोरेशन रहै ने मड़बा तरबाके, उएह हमरा रोकि देलक, रोकै पर मजबूर कऽ देलक। देखियौ, ई छै ढाबा बाटीमे नून। अहाँके देसी खटिया जे अपना सबके होइ छलै पहिले, ओ एतऽ भेट जायत। ई ढाबाके असल चीज इएह सब छै, फील, देसी फील, मतलब ढाबा। रोटी, भुजिया, प्याज, चटनी। मोछ दाढ़ीके तारीफ भऽ जाइ छै तऽ खुशी भऽ जाइ छै, किएकि घरमे खाली लोक कटबैए लए कहै छै, कोइए कोइ कहै छै राखू। रेस्टोरेंटमे अगर खेबै तऽ टाइमो लागत हमरा हिसाबसँ, आओर एते सस्तो नहि रहै छै। 600 रुपैआमे 2 आदमी भोजन कऽ लिअ, 6 650मे, एहिसँ सस्ता की हेतै? मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। आओर आइ पूरा दिन मुजफ्फरपुरमे रहि गेलहुँ बौआ, तऽ दरभंगामे काज नहि भेल किछो, लेकिन भूख तऽ लागिए जाइ छै, पेट थोड़े मानै छै। आब देखै छियै कोनो ढाबा पर गाड़ी लगायल जाय, भोजन कयल जाय। आओर हम अपन मतलब दरभंगा तक तऽ आयल रही एनाहे जे बाइक भेट जाय, सङ्गे घुमि फिर लेब। तऽ ओतऽसँ फेर भाइ साहेबके सङ्ग केलहुँ हेँ, तऽ कहलियै नहि, चलू देखै छियै कतहु जे बढ़िआँ भेट जाय, जे बढ़िआँ ढाबा देखा जाय अगिला, ओतहि हेतै भोजन। ई ढाबा पर पहुँचलहुँ हेँ आ लाइटे अट्रैक्ट केलक है, भले भोजन जे करत पता नहि। मड़बा बहुत नीक। मड़बा बढ़िआँ छै। चलू, अहाँके एकर जे डेकोरेशन रहै ने मड़बा तरबाके, उएह हमरा रोकि देलक, रोकै पर मजबूर कऽ देलक। देखियौ, सब मड़बा बढ़िआँ सजल छै। एहि पर भोजन हेतै कतहु बैस कऽ। मारि करै जाइ छै ई सब, खाना पीना के व्यवस्थे नहि बुझा रहल है। देखै छियै, ओह छै ओना मड़बे पर खूबसूरती सबटा। मेन्यू है अहाँके सरस्वती पूजा के जे रहै छै कार्ड, तेना छै मेन्यू। हाथ से लिखल लागै हँ, नहि नहि, सबटा ठीके छै। एहि ढाबा पर अहाँके हमसब लाइट देख कऽ आबि गेलहुँ, लेकिन खेनाइ नहि छै, मतलब टाइम लगतै। देखलियै कुक एकदम अलसियायल। पैसा देबै तऽ सर्विस लेबै, नहि तऽ नहि लेबै, सीधा बात। ई अहाँके हमसब सुन्दरता देख कऽ चलि गेलहुँ, लेकिन बेकार छलै। आब आगू देखै छी, आगाँ जे ढाबा बढ़िआँ भेट जाय। हमसब दोसर ढाबा पर आबि गेलहुँ हेँ। गाड़ी लॉक कऽ देनाइ अनिवार्य छै। देखियौ, ई ढाबा फेर लागल है अहाँके छतरी ततरी। देखै छियै, ई देखैमे सुन्दर नहि अइ तऽ भोजन भऽ सकैए सुन्दर करा दिअ। देखै देखैमे सुन्दर नहि छै। मोच होइ नहि छै से ठीक छै ने? मोच बस इएह चाही। नहि से तऽ ठीके छै। दूध तूध वाला सेहो रखने छी। बैसू हमसब, नहि सएह ने? हँ, धाँइ धाँइ करू। हमर मोछके तारीफ भऽ गेलै, बुझै छियै? हल्कामे नहि लियौ हमर मोछके। ई छै ढाबा बाटीमे नून। देखै छियै, चम्मच आ बाटीमे नून भेटल है, बुझलियै? रोड साइडमे एकर अलग मजा छै। जीवनमे एक्सप्लोर केनाइ बहुत जरूरी छै, तऽ ई भेल एक्सप्लोर केनाइ पूरा, जे अहाँ हाईवेके नीचाँ ढाबामे आबि कऽ भोजन कऽ रहल छियै। पूरा ढाबा खाली छै एखन, ट्रकवला चाह पी रहल है खाली बस। चाह संगे सिगरेटो दहक तहन देहमे सूट करतह। पानि देखियौ, पानि लगै जेना रसना रहै। पानिके कलर देखै छियै, रसना बुझा रहल छै। नून देखियौ बाटीमे। आओर बहुते चीज छै अजीब अजीब, हम देखबै छी। देखियौ, एकर सबके रहै लए देखियौ, ई घर देखै छियै, ई सबके घर छै रहै लए। हैया एहिमे अहाँके सुतल रहल रूम है। देखियौ, खटिया लागल छै रूममे। एहि रूममे अहाँके खटिया लागल छै। देखियौ, हिनका सबके सुतैके व्यवस्था, पंखा सेहो छै। दू डबल बेड अहाँके सेट भऽ गेल। पी जी सबमे देखैत हेबै, ओहिना छै। इएह रूम सब छै बनल। देखियौ, एहिमे खाओके व्यवस्था, केबिन। गेट नहि छै? गेट क्या रहतै? गेट पर्दा लागल है। इहो केबिन हैया। ई अहाँके देहाती पूरा खाट, अहाँके देसी खटिया जे अपना सबके होइ छलै पहिले, ओ एतऽ भेट जायत। ई ढाबाके असल चीज इएह सब छै, फील, देसी फील, मतलब ढाबा। रेस्टोरेंटके हिंदी नाम भऽ गेल ढाबा। ई खटिया, इम्हर अहाँके हिनकर दुकानो छै। बस हैया, ई अहाँके ई भऽ गेल ढाबा। ढाबामे नीक नीक आदमी भऽ जेतै हवा, लेकिन छै ढाबा। रोटी, भुजिया, प्याज, चटनी और पनीर। हँ, सब भेट गेलै। छै शाकाहारी पर ध्यान दियौ कहियो काल कऽ। आलू भुजिया देखियौ, टिफिनमे स्कूलमे लऽ जाइत हेबै तऽ इएह आलू भुजिया भेटै छलै, प्याज, धनिया पत्ता। ई भेल अहाँके शुद्ध देहाती भोजन। तऽ शुरू कयल जाय। पहिल कर दऽ दै छियै पहिले, भूख लागल है। अल्टीमेट, एक नंबर आलू भुजिया। आह। रोटी एकदम अहाँके घरवला बुझा रहल है। खाना बढ़िआँ बनेलहुँ यौ, स्वाद छै। सही जगह पर पहुँचलहुँ। हम्म? सही जगह पर। एकटा पर पहुँचल तऽ मड़ुआ सजायल रहै, भेटल तऽ किछु नहि। मड़ुआ से बढ़िआँ तऽ चदरा जे खेनाइ बढ़िआँ देलक। यो हुए गाड़ीके सुतबा उठबऽ लगलै नीचाँमे जे केना हो स्टार्ट हो जाए, तऽ स्टार्ट नहि भऽ रहल छै। की हेतै कि नहि हो? सुतबा कऽ नहि हेतै। बेचारा हकमि गेलै दुनू आदमी स्टार्ट करैत करैत, स्टार्ट नहि भेलै। हीरो तू देखक ने, हीरो तू देखी ने, भऽ जेतै एके बेर मारबहक ठीक तऽ आर पार भऽ जेतै। जा देखक तू, एकरा सब नहि सम्हरे वाला छै। एह हकमि गेलै। हे हीरो, प्याज आ चटनी। हे बताउ, ओ तऽ भूखले रहबे करतै, हमरो भूखले रखबा। लगाबऽ जल्दी। देखियौ ई कोन कंपनी के पानि देलकै। पीबै तऽ नहिए हम, बोतल घुरा देबै। बेसलेरी फोटो कॉपी छै। आलू भुजिया हमरा बचलै, यहाँ तऽ पूरा चाटि गेलियै। आलू भुजिया पर बेसी ध्यान छनि। आलू भुजिया बहुत नीक छै। नीक तऽ सभटा चीज बनेलक है। वीडियोके अहाँके शुरूमे कहि देला पनीर, हमहूँ किछु नहि बजलहुँ, लेकिन छै किछु आओर। बुझिते छी अहाँ सब कथी हेतै से। कमेंटमे करू तऽ कथी हमरा फेवरेट छै, कथी हम खाइ छी। आ मिर्चा लाबा, बहुत बढ़िआँ। आ तऽ चटनी एना बजा फेर एकेटा, फेर मिरचाइ 40 टा लेबै। बौआ करू ने, भोज छै। दियौ, ओहिमे दियौ। नहि नहि, भऽ गेलै, आब रहऽ दहक। मिरचाइ भेटल है आब लास्टमे। झूठे अहाँके कन्फ्यूज कऽ देला पनीर कहि कऽ मौसके। इएह गड़बड़ी छै, कमी छनि। अहाँ खाइ छी तऽ कहै गछै केने जे मौस खाइ छी। आँय, अहाँके पनीर है? पनीर कहियासँ भऽ गेलै 700 रुपए किलो यौ? से नहि होइ छै। मांसाहारी सबके लेल जे छै ने, मौस मौस तौस, मौछ मछली जे छै, मतलब मांस मछली। लाबऽ पहिले चटनी, लाओ चटनी लाबऽ। धनिया के चटनी। हँ, बुझल है धनिया। किछु वैष्णव आदमी जे देखै छथिन ने। नहि नहि, एहन करू, हमर हमरामे मौस देखै छथिन। हुनका लेल पनीर सर्वश्रेष्ठ भेलै। हँ, ओ ठीक छै, लेकिन हमरा वलामे वीडियोमे मौस अपना सबके पनीर के मने इएह होइ छै। नहि नहि, हमरामे मौस मौस होइ छै, पनीर नहि होइ छै। हमर अपन अलग मीनिंग। देखो प्याज कते लेलियै, सब घीच देबै, चिंता नहि करू, सब घिचेतै। एहि लेल हम अहाँ सबसँ माफी चाहब जे अहाँ सब पहिले बुझि गेलियै गलत चीज। बाकी घिचा रहल छै। देखियौ प्याज जे छै ने, रेस्टोरेंटमे अगर खेबै तऽ टाइमो लागत हमरा हिसाबसँ, आओर एते सस्तो नहि रहै छै। 600 रुपैआमे दू आदमी भोजन कऽ लिअ, 600 650मे। एहिसँ सस्ता की हेतै? चलू आब घर चलल जाय। नहि जोगाड़ कऽ कऽ धक धक। आब पेट्रोल बेचारा तखनसँ लागल है। हँ, पेट्रोल अनलक बोतलमे। ब्रेडो दऽ दियौ कनि खाय लए गाड़ीके। हे पेट्रोल हे, जायके नहि छै घर? नहि, हमरा पहुँचा देने पहिले दरभंगा। पेट्रोल लऽ कऽ आयल जोगाड़ कऽ कऽ। जोमैटो वाला कपड़ा फ्रीमे पहिर लेने छै। जैकेट छै। एहने पानिओ छलै होटलके, एहने तेलो छै। मोछ ठीक लागे तोरो मोछ, लेकिन बढ़िआँ छ। ए हीरो, मोछ तोरो बढ़िआँ छै। दाढ़ी मोछ बड़ा बिजोड़ हो। दाढ़ी मोछ बेजोड़ छै। रह दिए, कटाओ नहीं ना, कटवाए नहीं ना, रहने देना, रहने देना। अच्छा लग रहा है। बस। पूरा पंजाबी के तरह। मोछ दाढ़ीके तारीफ भऽ जाइ छै तऽ खुशी भऽ जाइ छै, कियाकि घरमे खाली लोक कटबैए लए कहै छै, कोइए कोइ कहै छै राखू। हालाँकि हमर मोछके दीवाना, मतलब मिथिलाञ्चलमे बहुत लोक कहै छै मोछ बहुत नीक है। मौस खायमे लेट तऽ कऽ देलियै, तऽ आब ओकर भरपाइ हमरा सबके एहिसँ करऽ पड़त। धोनि देख सकै छियै, समय तक बर्बाद केलियै, आब देखियौ धोनि।